स्वागत अछि। आइ हमसब ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक बारेमे किछु गहींर से गप करब। हाँ, बिल्कुल। हमरा लोकनि लग जे जानकारी अछि ओहिसँ मने एकर स्थापना, एकर बनावट आ एकर की महत्व छै, ओहि पर नीक जेकाँ रोशनी पड़ैत छै। तऽ चलू देखल जाय जे आखिर ई विश्वविद्यालय मिथिला लेल एतेक खास किएक छै। निश्चित रूप से एलएनएमयू, हाँ, जेना एकरा सब छोट में कहैत छथिन, ई खाली एकटा यूनिवर्सिटी नहीं थिक। ई तऽ मिथिला क्षेत्र लेल कहू जे उच्च शिक्षाक एकटा दियाबाती जेका छै। 5 अगस्त 1972 सँ। बाप रे, 1972 से? हाँ, ओही समय से अपन काज कर रहल छै। एकर स्थापना के पाछू सोच इहे छल जे माने एहि ठाम के विद्यार्थी सबके बाहर नहीं जाय पड़े उच्च शिक्षा लेल। अच्छा, आ ई नाम जे छै ललित नारायण मिश्रा जी का याद में आ संगे मिथिलाक ओ जे समृद्ध परंपरा छै, हम्म हम्म ओ ओकरो प्रतीक। हम्म हम्म। ई तऽ अपने आप में एकटा पैघ बात भेल। माने ई खाली पढ़ाई लिखाई टा नहीं, अपन संस्कृतियों से जुड़ल छै ने। एकदम सही। अहाँ पहिने जे ई पटना विश्वविद्यालयक हिस्सा छलैक। हाँ, सेहो सुनै छलहुँ। ओहिसँ अलग हेबाक एकटा खास कारण छलैक। मिथिला क्षेत्रक अपन कहू जे शैक्षणिक आ सांस्कृतिक जरूरत सब छलैक, हम्म हम्म जे पटना विश्वविद्यालयक अंग रहितहुँ पूरा नहि भए पाबि रहल छल। तखन ही एकटा अलगसँ विश्वविद्यालय बनेबाक मांग उठल छल। अच्छा, तखन एकटा स्वतंत्र विश्वविद्यालयक जरूरत महसूस भेल। हाँ, जे खासकर एहि क्षेत्र पर ध्यान दऽ सके। समझलहुँ। आ एकर मेन कैंपस तऽ दरभंगा में छै, कर्मापति भवन लग, लगभग 230 एकड़ में। हाँ, काफी विशाल छै। आ ओहो, एहिमे तऽ पुरान दरभंगा राजाक ऐतिहासिक बिल्डिंग सब सेहो छै। ई तऽ की कहिए, इतिहासक बीच में पढ़बाक अनुभव भेलैक। बिल्कुल, आ ओ जे ऐतिहासिक धरोहर छै ने, ओ एकरा एकटा अलग तरहक पहचान दैत छै। सोचू तऽ, जतऽ कहियो राजघराना छल, ओतऽ आइ ज्ञानक केंद्र। हाँ, ई तऽ अद्भुत बात भेल, अतीत आ वर्तमानक संगम। ई खाली बिल्डिंग नहीं छै, ई सब इतिहासक गवाह छै। आम एकेडमिक बात कही, चारिटा मुख्य फैकल्टी, साइंस, आर्ट्स, कॉमर्स और एजुकेशन। मैथिली, फिजिक्स, हिस्ट्री, कॉमर्स, ई सब विभाग एकर विविधता देखा रहल छै। मुदा एकटा बात जे हमरा बहुत प्रभावित केलक, से एकर विस्तार छै। हाँ हाँ, ओ बहुत महत्वपूर्ण छै। खाली एकटा कैंपस नहीं, बल्कि माने 400 से बेसी संबद्ध कॉलेज। 400 से बेसी, बाप रे बाप! हाँ, दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, बेगूसराय, ई चारू जिला में पसरल। एकर माने भेल जे ई विश्वविद्यालय गांव घर तक, ग्रासरूट तक उच्च शिक्षा पहुंचाए रहल छै। आ कोर्सियो देखू ने, बीए, बीएससी, बीकॉम, बीएड से लऽ कऽ एमए, एमएससी, एमकॉम, एमबीए, पीएचडी, डिप्लोमा, सब किछो छै। अच्छा, एतेक पसरल हेबाक कोनो खास चुनौती या फायदा पर किछु कहल गेल छै? फायदा तऽ स्पष्ट छै, बेसी से बेसी छात्र जुड़ि सकै छथि, पहुँच। हाँ, ई तऽ छैहे। चुनौती ई छै जे एतेक कॉलेज के बीच समन्वय बनेनाइ, क्वालिटी सब जगह एक समान रखनाइ, ई सब में दिक्कत अबैत छै कहियो काल। ई तऽ स्वाभाविक छै। आ संगहि एकटा दूरस्थ शिक्षा निदेशालय, डीडीई सेहो छै। अच्छा, डीडी। हाँ, ई हुनका लोकनि लेल बहुत मददगार छै जे रोज क्लास नहि कऽ सकैत छथिन। ओहो लोकनि बीए, एमए, बीएड जेहन कोर्स कऽ सकैत छथिन दूरसँ। ई तऽ बहुत नीक व्यवस्था भेल। आब उपलब्धि के बात करी तऽ कहल गेल अछि जे मिथिला संस्कृति आ खास कऽ मैथिली भाषाक विकासमे एकर पैघ योगदान रहल छै। हाँ, ई एकदम सही बात। मैथिली शोध आ लोक साहित्यक अध्ययन लेल एकर एकटा खास पहचान छै। ई विश्वविद्यालय मैथिली भाषा आ साहित्यक संरक्षण लेल बहुत काज केलक छै। आ एकरा एनएएसी से मान्यता सेहो भेटल छै। हाँ, राष्ट्रीय मूल्यांकन एवं प्रत्यायन परिषद सँ मान्यता प्राप्त छै, जे एकर गुणवत्ताक प्रमाण थिक। सुविधाक बात करी तऽ सेंट्रल लाइब्रेरी में लाख से बेसी किताब, हॉस्टल, खेल मैदान, कंप्यूटर लैब, ई सब तऽ बेसिक चीज भेल। हाँ, बेसिक सुविधा तऽ छै, मुदा देखो, किछु चुनौती सँ सेहो जूझि रहल अछि, जेना कहियो काल परीक्षा करेबा में देरी भऽ जाइत छै। हाँ, ई तऽ सुनै छी, छात्र सब लेल बड़ चिंताक बात भऽ जाइ छै। सही बात है। आ किछु डिजिटल सुविधा के कमी, इंफ्रास्ट्रक्चर में और सुधारक गुंजाइश, ई सब बात उठैत रहत छै। मुदा किछु सुधारक प्रयास सेहो भऽ रहल छै। जेना ऑनलाइन एडमिशन आ रिजल्ट। हाँ हाँ, ओ दिशा में काज भऽ रहल छै। ऑनलाइन नामांकन, रिजल्ट, डिजिटल क्लासरूम, नव बिल्डिंग बनेबाक प्रयास, ई सब सकारात्मक कदम छै। ई नीक लागल सुनि कऽ। निश्चित रूप से, कोनो संस्था ले चुनौती तऽ अबिते छै। असल बात छै ओकरा से निपटेबाक प्रयास, और एलएनएमयू ओही दिशा में बढ़ि रहल छै। तऽ अंतमे हमसब ई कहि सकैत छी जे ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय खाली डिग्री देववला संस्थान नहि। नहीं, बिल्कुल नहीं। ई मिथिलाक ज्ञान, संस्कृति, परंपराक एकटा जीवंत केंद्र छै। एकर अपन समस्या छै, मुदा योगदानो ओहू से बहुत बेसी छै। एकदम। आ जाइत जाइत श्रोतागण लेल एकटा सवाल छोड़ि जा रहल छी। जेना जेना समय बदलि रहल छै, आधुनिक चुनौती सब बढ़ि रहल छै, ता ई विश्वविद्यालय अपन ऐतिहासिक आ सांस्कृतिक धरोहर के बचैने ई नवका चुनौती सबसे कोना निपटत, आ भविष्य में मिथिलाक पहचान के आओर मजबूत बनेवा में एकर की भूमिका भऽ सकैछ? हाँ, ई विचार करबाक लेल एकटा बहुत रोचक बिंदु छै।